कला संस्कृति आ संस्कार के करे उजागर। देश विदेशक समाचार सब घर घर में पहुँचावे। सुनू यही ना झूमू अपन रेडियो अपन तार। सुनू यही ना झूमू अपन रेडियो अपन तार। जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज़। जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज़। जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज़। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। जय सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। मिश्र के सर्वसम्मत अध्यक्ष में चयन करैत एनपेप्सन धनसाक जिला अधिवेशन सम्पन्न। गृह एमाले के राखत पार्टी के संस्थागत निर्णय रहल एमाले के नेता गेवाली के कहब। प्रतिपक्ष द्वारा प्रधानमंत्री के राजीनामा के मांग। शांति प्रक्रिया संविधान निर्माण के बाधक माओवादी रहल कांग्रेसक नेता निधि के कहब। भारतीय प्रधानमंत्री चीन प्रस्थान आ इंडियन प्रीमियर लीग 2020 क्रिकेट अंतर्गत अखन राजस्थान आ दिल्ली बीच मैच भ रहल। सर्वसम्मति से ब्रिजेन्द्र मिश्र के अध्यक्षता में नव कार्य समिति के चयन करैत एनपेप्सन धनसा 5 जिला अधिवेशन आइ सम्पन्न भेल अछि। मिश्र दोसर बेर एनपेप्सन धनसाक अध्यक्ष में निर्वाचित भेल अछि। 9 सदस्यीय कार्य समिति के उपाध्यक्ष में चंद्रनारायण मंडल, सचिव में देवनाथ पांडे, सह सचिव में सीमा कर्ण आ कोषाध्यक्ष में ज्ञानी यादव के सर्वसम्मति से चयन कयल गेल अछि। तहिना कार्य समिति के सदस्य सब में उदयकांत मिश्र, सुनील कुमार शाह, राम एकवाल यादव आ विक्रम मंडल के चयन कयल गेल जिला अधिवेशन समिति के संयोजक भूप नारायण झा जानकारी देलनि अछि। एनपेप्सनक विधान अनुसार समितिक अन्य दूटा सदस्य के मनोनयन करक परंपरा अछि। एहिसँ पहिने एनपेप्सन धनसाक निवर्तमान अध्यक्ष राजकुमार झा सहितक समूह काल्हि जिला अधिवेशन कराबक घोषणा कयने छल। मुदा आजुक उद्घाटन सत्र के संबोधित करैत एनपेप्सनक केंद्रीय उपाध्यक्ष श्री अधिकारी आइ सम्पन्न अधिवेशन आधिकारिक रहल जानकारी देलनि अछि। विगत माघ 22 गते सौराहा में सम्पन्न केंद्रीय समितिक बैसार भूप नारायण झाक संयोजकत्व में निर्वाचन समिति गठन करक निर्णय कयने छलैक अधिकारी बतौलनि अछि। आजुक अधिवेशन के छोड़ि अन्य कोनो अधिवेशन वैधानिक नहि रहल अधिकारी जानकारी देलनि अछि। कार्यक्रम में एहि वर्षक एसएलसी परीक्षा के मर्यादित करबा में सकारात्मक प्रयास केने कहैत धनसाक प्रमुख जिला अधिकारी कमलेश्वर कुमार सिन्हा, प्रहरी उपरीक्षक दिनेश अमात्य, सशस्त्र पुलिसक प्रहरी उपरीक्षक कविराज श्रेष्ठ, प्रहरी नायब उपरीक्षक जगदीश पोखरेल आ सशस्त्र पुलिसक नायब उपरीक्षक ईश्वर बहादुर थापा मगर के सम्मानित कयल गेल छलनि। अदालतक निर्णय के विपरीत विद्यालय व्यवस्थापन समिति अपना प्रधानाध्यापक पद से निष्कासित करक षड्यंत्र केने वासुदेव उच्च माविक प्रधानाध्यापक तपेश्वर मल्लिक आरोप लगौलनि अछि। अपन संबंधित आदमी के रिक्त पद में नियुक्त करक व्यवस्थापन समिति के अध्यक्ष शुभ नारायण यादव आ व्यवस्थापन समिति के शिक्षक प्रतिनिधि राम एकबाल मंडलक जिद के विरोध कयला पर अपन अधिकार के दुरुपयोग करैत व्यवस्थापन समिति अपना सँ स्पष्टीकरण सेहो मांगने मल्लिक द्वारा आइ जारी विज्ञप्ति में उल्लेख अछि। तहिना विद्यालय में उपस्थित नहि होबय देबय लेल धाक धमकी सेहो देल जा रहल मल्लिक आरोप लगौलनि अछि। संगहि अदालतक निषेध आज्ञा आ परमादेश के व्यवस्था करैत व्यवस्थापन समिति योग्यता नहि पहुंचल ओहि विद्यालयक शिक्षक राम दयाल शाह के अवैध रूप में प्रधानाध्यापक में नियुक्त कयने विज्ञप्ति में जनाओल गेल अछि। एमाले नेता प्रदीप गेवाली गृह मंत्रालय एमाले राखत पार्टीक संस्थागत निर्णय रहल बतौलनि अछि। ओ कोनो अवस्था में माओवादी गृह मंत्रालय नहि पाओत दावा कयलनि अछि। जाधरि माओवादी हथियार विहीन नहि हैत ताधरि सुरक्षा संग संबंधित मंत्रालय माओवादी के नहि देबाक पार्टीक संस्थागत निर्णय रहल बतौलनि अछि। राजधानी में आयोजित एकटा कार्यक्रम में बजैत गेवाली कहलनि पार्टीक आधिकारिक निर्णय गृह माओवादी के नहि देबाक अछि। ओ अखन तत्काल गृह के सपना माओवादी नहियो देखत त हैत बतौलनि अछि। गेवाली सरकारे के कारण संक्रमण काल उत्कर्ष में पहुंचल बतौलनि अछि। शांति आ संविधान निर्माणक विषय में दल सब चूक गेला के कारण देश में अस्थिरता उत्पन्न भेल बतौलनि अछि। प्रधानमंत्री गृह मंत्रालय के जिम्मा लेने आ वएह नियुक्ति केने मंत्री गोकर्ण बिष्ट ऊपर आक्रमण भेनाई सामान्य बात नहीं रहल, एहि के जवाब सरकार के तत्काले देबय पड़त बतौलनि अछि। नेपाली कांग्रेसक नेत्री सुजाता कोइराला निर्धारित समय में नया संविधान नहि जारी भेल तऽ संविधान सभाक औचित्य समाप्त भऽ जायत बतौली अछि। आइ विराटनगर विमानस्थल में संचारकर्मी सब संग संक्षिप्त बातचीत करैत कोइराला आब समय सीमा बढ़ौनाई के मतलब जनता के ठगनाई अछि बतौली अछि। राजनैतिक दल ईमानदारी पूर्वक नहि लगला के कारणे संविधान सभा के समय सीमा बढ़ौला के बादो खासे काज करऽ नहि सकल हुनक कहब छलनि। शांति प्रक्रिया के निष्कर्ष में पहुंचा कऽ संविधान जारी करबाक चाही उल्लेख करैत दल सबके ओहि काज में सक्रिय भऽ कऽ लागक आवश्यकता रहल बतौली अछि। एकटा प्रश्नक जवाब में ओ कांग्रेस के कमजोर करक खेल शुरू भेल कहि एहन षड्यंत्र कयला पर देश में पैघ दुर्घटना हैत ओ चेतावनी देली अछि। संवैधानिक समिति का भोरे बैसत कहल गेल बैसार गृह कार्य नहि पहुंचल कहि स्थगित कयल गेल अछि। विगत रवि दिन बैसल समितिक बैसार में आदिवासी, जनजाति, पिछड़ल वर्ग आ मुस्लिम समुदाय के हक अधिकार नया संविधान में समावेश करक सुनिश्चितता नहि होबय धरि बैसार चलऽ नहि देब कहि किछु सभासद सब अवरोध कयला के बाद बैसार विषय में प्रवेश कयने बिना स्थगित भेल छल। समिति के सभापति नीलाम्बर आचार्य विवाद समाधानक लेल राजनैतिक दल सब बीच विमर्श नहि भेला के कारणे बैसार स्थगित करऽ पड़ल जानकारी देलनि अछि। समिति के दोसर बैसार आगामी 2068 वैशाख 2 गते भोरे 8 बजे बैसार ओ बतौलनि अछि। प्रतिपक्षी दल सब शांति सुरक्षाक प्रत्याभूति देबऽ नहि सकि रहल कहि प्रधानमंत्रीक राजीनामा के मांग कयलक अछि। व्यापारी के हत्या भेनाइ आ नवनियुक्त मंत्री गोकर्ण बिष्ट ऊपर आक्रमण भेनाइ सँ शांति सुरक्षा कायम करऽ मे सरकार असफल भेल प्रश्न कयने ओकर सभक कहब अछि। आइ राजधानी में आयोजित साक्षात्कार कार्यक्रम में कांग्रेस, सद्भावना पार्टी सहितक प्रतिपक्षी दल सब सरकार गठन भेल 2.5 महीना पूरा भऽ गेला के बादो मंत्री परिषद के पूर्णता देबऽ नहि सकनाइ, गृह मंत्रालय प्रधानमंत्री के अपने रखनाइ, शांति आ संविधान के सुनिश्चितता के लेल वातावरण नहि बनाइ सँ ई सरकार के औचित्य समाप्त भेल बतौलक अछि। कांग्रेसक केंद्रीय सदस्य डॉक्टर प्रकाश शरण महत वर्तमान सरकार चौतर्फी रूप सँ असफल भऽ गेल कहैत प्रधानमंत्री झलनाथ खनाल के तत्काल राजीनामा दऽ कऽ शांति आ संविधान निर्माण के लेल बाट खोलबाक चाही बतौलनि अछि। महत प्रजातांत्रिक शक्ति सबके एकीकृत करैत सरकार के राजीनामा के लेल सड़क आ सदन सँ कांग्रेस आंदोलन शुरू करत बतौलनि अछि। महत सुरक्षा अत्यंत कमजोर रहल आ मंत्री ऊपर प्रहार भेला सँ मंत्रालय के सेहो जिम्मेवारी लेने प्रधानमंत्री खनाल के ओहि पद में रहनाइ कोनो नैतिक आधार नहि रहल बतौलनि अछि। आपराधिक समूह सब सक्रिय बनित गेल कहैत ओ सरकार में सहभागी दल माओवादी शिविर में रहल लड़ाकू सब घर घर में जाग आक्रमण के धमकी देबऽ लागल सेहो बतौलनि अछि। सद्भावना पार्टीक सह अध्यक्ष लक्ष्मण लाल कर्ण प्रधानमंत्री के अविलंब राजीनामा दऽ कऽ निकास के लेल बाट खोलक चाही बतौने छथि। ओ कहलनि अपने सब संसद अवरुद्ध कऽ कऽ आ बाट में आंदोलन कइयो कऽ मुदा शांति सुरक्षा देबऽ नहि सकल सरकार के राजीनामा करा कऽ छोड़ब। शांति प्रक्रिया के निष्कर्ष में पहुंचाबक आ संविधान निर्माण करक एजेंडा सरकार पूरा करऽ नहि सकत कहि कर्ण खनालक अर्जुन दृष्टि असफल भऽ चुकल बतौलनि अछि। नेपाली कांग्रेसक नेता विमलेन्द्र निधि शांति प्रक्रिया निष्कर्ष में पहुंचाकर संविधान बनावक काज में माओवादी बाधक रहल बतौलनि अछि। संविधान सभा निर्धारण कयल गेल समय में काज करऽ नहि सकल अवस्था में ताजा जनादेश विकल्प भऽ सकैत अछि ओ बतौलनि अछि। संविधान बनावक लेल बढ़ाओल गेल 1 वर्षक समय सीमा लगभग समाप्त होबऽ लगला के बावजूदो माओवादी रुचि नहि देखौने हुनक आरोप छलनि। आगामी जेठ 14 गते धरि में संविधान नहि बनल तऽ ताजा जनादेश में जाय पड़त विकल्प ओ देखौलनि अछि। ओ जनादेश में जाय के लेल पार्टी आधिकारिक धारणा नहि बनौने अछि मुदा नया जनादेश में जनाई विकल्प भऽ सकैत अछि ओ बतौलनि। नेपाल प्रेस यूनियन आइ मलंगवा में आयोजना कयने पत्रकार भेंटघाट कार्यक्रम में निधि छोट समय में शांति प्रक्रिया के निष्कर्ष में पहुंचा कऽ संविधान निर्माण करक लेल सब दल के एक होबक आवश्यकता रहला के बादो स्थिति ठीक उल्टा रहल ओ उल्लेख कयलनि अछि। प्रधान न्यायाधीश में सिफारिश भेल सर्वोच्च अदालतक वरिष्ठ न्यायाधीश खिलराज रेग्मी न्याय में कोनो प्रकार के समझौता नहि हैत बतौलनि अछि। संवैधानिक परिषदक बैसार से हुनका सिफारिश करऽ के निर्णय कयला के बाद देने प्रतिक्रिया में अपना के कम बाजऽ वाला आ कम्प्रोमाइज करऽ वाला न्यायाधीश के रूप में संचार माध्यम सब टिप्पणी कयने प्रसंग में ओ कहलनि जे हम संपूर्ण निकाय संग काम लेबाक समन्वय के लेल कम्प्रोमाइज करैत छी मुदा न्याय में नो कम्प्रोमाइज। ओ भ्रष्टाचार, ढीला सुस्ती आ अन्य अनियमितता के विरुद्ध अपने नियमित रूप में गतिशील रहल बतौलनि अछि। तहिना रेग्मी के कार्यकाल 3 वर्ष 1 महीना के हैत जनाओल गेल अछि। प्रधानमन्त्री झलनाथ खनाल अज्ञात समूहक दबिया प्रहार से घायल भेल प्रस्तावित ऊर्जा मंत्री एवं एमाले नेता गोकर्ण बिष्ट के भेंट कयलनि अछि। बिष्ट के भेटक खनाल ठमेल स्थित मनमोहन मेमोरियल अस्पताल पहुंचल छलथि। बिष्ट ऊपर काल्हि अज्ञात समूह राजधानीक सामाखुशी स्थित निवास परिसर में दबिया प्रहार कयने छल। हुनका हाथ आ माथ में चोट लागल छलनि। भेंट में खनाल अपराधी पता लगाकर कार्रवाई करक लेल कोनो कसर बाँकी नहि राखक बतौने बुझबा में आयल अछि। एहि बीच पुलिस मंत्री प्रस्तावित व्यक्ति सबके सुरक्षार्थ आइए सब व्यक्तिगत सुरक्षा अधिकारी पीएसओ खटावा लागल अछि। मंत्री पदक शपथ नहि खेने अवस्था में सुरक्षा अधिकारी खटावक व्यवस्था विद्यमान कानून में नहि अछि। पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत महोत्तरीक माया स्थान 3 गौशाला चौक में आई भोरे 4:45 बजे यात्री वाहक बस उल्टाला से 23 टा यात्री घायल भेल अछि। काठमांडू से कांकरभिठा जा रहल ना 4 ख 4824 नंबरक बस सड़क के कात में उल्टाला से यात्री सब घायल भेल अछि। घायल मध्ये 4 गोटे के अवस्था गंभीर अछि। दुर्घटना में पड़ि गंभीर घायल भेल काठमांडू बौद्ध शहर रहनिहार बबीता लामा सहित अन्य घायल 19 गोटे के बर्दिवास में इलाज भ रहल पुलिस के उचित करैत सहकर्मी नागेन्द्र कर्ण जानकारी देलनि अछि। बस तीव्र गति में रहला के कारण अनियंत्रित भ दुर्घटना भेल ट्राफिक पुलिस जनौलक अछि। दुर्घटना पश्चात चालक फरार रहल आ चालक के खोजी भ रहल ट्राफिक कार्यालय महोत्तरी जनौलक अछि। नेपाल राष्ट्रिय शिक्षक संगठन आई देशभरि विभिन्न कार्यक्रम के आयोजन कर शिक्षक दिवस मना रहल अछि। 2036 साल में आजुक दिन संगठन के स्थापना भेल याद में शिक्षक सब प्रत्येक वर्ष ई दिवस मनबैत आबि रहल अछि। ओहि समय शिक्षक सबके पेशागत हक हित आ सुरक्षा के लेल एकटा मात्र शिक्षक संगठन रहला के बादो देश में प्रजातंत्र स्थापना भेला पश्चात शिक्षक सब विभाजित भेल अछि। अखन पार्टी के पाछू संगठन खोलि कऽ शिक्षक सब राजनीति कर रहल अछि। भूटानी प्रधानमन्त्री लियोन छेन जिग्मी थिनले आगामी वैशाख 1 गते 3 दिने नेपाल भ्रमण में आबि रहल छथि। भूटान हाल दक्षिण एशियाली क्षेत्रीय सहयोग संगठन सार्क के अध्यक्ष छथि। प्रधानमन्त्री झलनाथ खनाल संग सार्क गतिविधिक संदर्भ में परामर्श करक लेल ओ नेपाल भ्रमण में आबऽ लागल परराष्ट्र मंत्रालय जनौलक अछि। भ्रमण में नेपाल रहक क्रम में थिनले राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव संग सेहो भेटघाट करता बताओल गेल अछि। थिनलेक सम्मान में प्रधानमन्त्री खनाल रात्रि भोज समेत आयोजन कयने छथि। अब अंतर्राष्ट्रीय समाचार। भारतीय प्रधानमंत्री मनमोहन सिंह तेसर ब्रिक्स सम्मेलन में भाग लेवा आई चीन प्रस्थान कयने छथि। सम्मेलन में अंतर्राष्ट्रीय परिस्थितिक संगे वित्तीय विकास आ सुरक्षाक मुद्दा पर चर्चा होयत। 5 दिवसीय यात्रा में चीन प्रस्थान कयने प्रधानमंत्री सिंह कजाकिस्तान सेहो जेताह, जतऽ ओ दुनू देशक परमाणु सहयोग के साथ साथे 6टा समझौता पर हस्ताक्षर करताह। चीनक सान्या शहर में अर्थव्यवस्था वाला 5 देशक संगठन ब्राजील, रूस, भारत, चीन आ दक्षिण अफ्रीका ब्रिक्सक सदस्य देश के शिखर सम्मेलन में भाग लेबाक बाहेक मनमोहन सिंह चीन के राष्ट्रपति हु जिन्ताओ सँ राजनैतिक, व्यापार आ सुरक्षाक मुद्दा पर द्विपक्षीय बातचीत सेहो करताह। आज जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 34 डिग्री सेल्सियस रहल अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। मिश्र के सर्वसम्मत अध्यक्ष में चयन करैत एनपेप्सन धनुषाक जिला अधिवेशन सम्पन्न। गृह एमाले राखत पार्टीक संस्थागत निर्णय रहल एमाले नेता गेवाली के कहब। प्रतिपक्ष द्वारा प्रधानमंत्री राजीनामा के मांग शांति प्रक्रिया आ संविधान निर्माण के बाधक माओवादी रहल कांग्रेसक नेता निधि के कहब। भारतीय प्रधानमंत्री चीन प्रस्थान आ इंडियन प्रीमियर लीग 2020 क्रिकेट अंतर्गत अखन राजस्थान आ दिल्ली बीच मैच भ रहल। एखनुक समाचार एतै समाप्त होइत अछि। पुनः समाचार लऽ कऽ उपस्थित हैब। नमस्कार। रसगर सुनु आ चहटगर सुनु रसगर, रसगर सुनु आ चहटगर सुनु, पल पल के खबर घर बैसल सुनु। ई जानकी एफएम अहीं सबके छै, मन माफिक अपन बात एहि सँ सुनु, मन माफिक अपन बात एहि सँ सुनु, मन माफिक अपन बात एहि सँ सुनु। अपन रेडियो अपन तर्ज। जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।